राधे नाम छै हमर, नॉन स्टॉप मशीन। भेलै कि हमरा गाममे एकटा छौड़ाके भेलै पेट खराब। तऽ ओ पेट खराब भेलै तऽ गेलै डॉक्टर साहब लगमे। डॉक्टर साहब ओकरा लिख देलखिन पुर्जा पर मे पैखाना जाँच। ओ एलै, घरवाली के कहऽ लगलै, ध्रुव केहन खूरे पैरे एला गे? गे खून जाँच सुनने रहियै, पेशाब जाँच सुनने रहियै, एक्सरे जाँच होइत रहै, पैखानो जाँच होइ छै? ओ बेचारी पढ़ल लिखल घरवाली नहि रहै। निकलि गेलै मोहल्लामे घोघ तन्ने, सब बुढ़ियाके पूछने गुरे, काकी ये काकी, देखथुन हिनका जातके कोन बीमारी भऽ गेलै? डॉक्टर बा एना एना लिख देलकै। बुढ़िया सबके दूर ये दुल्हिन, बौआ के एकटा मटकुरी देबै में पौर देतै, डॉक्टर के दऽ एतै। ओकरा सबके पाइ कमाइ के टैक्टिस होइ छै ई। ओ बेचारी बुझलकै कि जे कोनो एहिमे विध होइत हेतै। ओ कुम्हारके घर घोघ तन्ने चलि गेलै। चौड़चनमे जे छोटकी मटकुरी जेना चढ़बै छियै, ओहने छोटकी मटकुरी नूरा लऽ कऽ धो माजि कऽ घरवलाके देलकै। कहलकै, लिअ, एहिमे दऽ पौर दियौ, दऽ एबै डॉक्टरके। ओ बेचाराके पेट खराब रहबे करै, दू बेर कहलकै मटकुरी हाउसफुल। आब ओ मटकुरी आनि कऽ घरवाली के देलकै। घरवाली कहलकै, मर, हम की करबै लऽ कऽ? कि डॉक्टर के ने दऽ एबै, ओ ने गीजतै, ताहिमे से बीमारी निकलत। लेकिन रुकू, उघारे मुँहे केना लऽ जायब मटकुरी? देखै छियै घरमे कोनो कपड़ा हेतै तऽ मुँह बान्हि दै छियै। ओ बेचारी घरमे तकलकै, पुरान कपड़ा कतहु नहि भेटलै। बियाह नया भेले रहै। हाइ हाइ कऽ ट्रंक खोललकै, ओहिमे से एकटा पीरा ब्लाउजके पीस निकालि कऽ ओकर मुँह बान्हि देलकै। कल्पना करियौ मोनमे जे ओ नवका मटकुरी बाहर से पनियाल, ऊपर से पीरा कपड़ा से मुंह बान्हल, केहन लगैत हेतै देखैमे? हँ, ई चद्दर तर में कांख में लेलक आ विदा भऽ गेलै डॉक्टर साहब के क्लिनिक पर में। डॉक्टर साहब क्लिनिक पर नहि रहथिन। ई सोचलकै जे जा धरि डॉक्टर साहब के इंतजार करब ता धरि तऽ ई बसिया भऽ जेतै, हमर बीमारिए नहि डॉक्टर साहब के पता चलतै, गामे पर दऽ अबै छियनि। ई मोटरी लेने विदा भऽ गेलै डॉक्टर साहबके गाम पर में। गाम पर में जे गेलै तऽ डॉक्टर नहि रहै, मोखा धेने ठाढ़ भेल। ओ जे देखलकै नवका मटकुरी पीरा कपड़ा से बान्हल, ओकरा मोने मोने भेलै डॉक्टरनी के कि जे हमरा घरवला के इलाज से छौड़ा के बीमारी ठीक भेलैए। खुश भऽ कऽ दही पौर कऽ दऽ गेल। ओ किया मटकुरी खोलि कऽ देखबो करतै? ओहिना लऽ जाकऽ फ्रिजमे राखि देलकै जे कनि नीक जकाँ जमि जेतै। डॉक्टर साहब 8-9 बजे रातिमे एलखिन। कहलखिन, ये ये, बड़ जोर भूख लागल ये, ये ये, भोजन बनल? डॉक्टरनी तऽ घरवाली तऽ सबके एके रंग ने होइ छै। कहलकै, हँ ये, आइ शनि छलैया, बना कऽ रखने छी, अहाँ आउ ने। डॉक्टर साहब जा धरि हाथ पैर धो कऽ एलखिन ता धरि टेबुल पर मे खिचड़ी सेट, चम्मच घुसियाल। डॉक्टर साहब दू बेर जे खिचड़ी खिचलखिन, कहलखिन, ये सुनै छी खिचड़ी के चारि यार दही पापड़ घी अचार पापड़ देखै छी, घी देखै छी, अचार देखै छी, घर में दही नहीं है? कि डॉक्टरनी के धक से याद एलै। कहलकै, ये ये, लोग ठीके कहै छै, मौगी जाति बिसरघोर होइ छै। ये ये, अहींके कोनो रोगी के मोन ठीक भेल छलै, उ जे दही दऽ गेलै से तऽ ओहिना राखल छै, धीरे धीरे खाउ, हम ओहि घर में से लेने अबै छी। जा धरि डॉक्टरनी ओहि घर से ओहि घर जाय लगलै, बिजली तऽ अपना बापो के ने कटि गेलै। आब डॉक्टरनी सोचलक जे लाइट के इंतजार करबै ता धरि तऽ डॉक्टर साहब खिचड़ी के खींच देथिन, एह, अन्हारे में दऽ अबै छियनि। ओहि बेचारी के तऽ बुझले रहै फ्रिज में कतऽ राखल छै। गेलै, हाय हाय के फ्रिज खोललकै, ओहिमे से मटकुरी लेने पहुँच गेलै डॉक्टर साहब के टेबुल पर में। आउ देखलकै नहि, ताउ पीरा कपड़ा नोचि कऽ फेकलकै, ओहिमे से दू चम्मच निकालि कऽ डॉक्टर साहब के खिचड़ में। डॉक्टर साहब जे दू बेर ये ये, दही तऽ बड्ड कलायल बुझाइया ये। एतबे में बोल बढ़ि गेलै। डॉक्टर साहब थारी दिस तकै छथि। कहलखिन, जाउ, सुनै छलियै जे जनानीके नाक नहि हेतै तऽ बिष्ठा खेतै, अहाँ खेलहुँ नहि, हमरा खुआ देलहुँ ये। ताली बजबाके चाही।